मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ अपना चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ। आजुक जे हम कथा यात्रामे अहाँ सभक समक्ष रचना लऽ कऽ आयल छी, एहि रचनाके सूत्रधार छथि अपना मैथिलीके कालजयी रचनाकार हास्य रस सम्राट श्री हरिमोहन बाबू। हिनकर एकटा रचना छै खट्टर ककाके तरङ्ग। एहिमे सँ आइ एकटा फेर हम रचना राखि रहल छी अहाँ सभक समक्ष। आशा करै छी जे अहाँ सबके पसिन पड़त। पसिन पड़त अपना प्रति अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। कथाके शीर्षक छियै मैथिल आ माछ। मैथिल माछ किया खाइ छथि, एहि परमे खट्टर ककाके तरङ्गमे जे छै से ओ लिखने छथिन। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। ओहि दिन माछ पर शास्त्रार्थ बजरि गेल। बात भेलै जे खट्टर कका पोखरिसँ स्नान केने चल अबैत रहथि। हम पुछलियनि कि खट्टर कका माछ खाय कि नहि खाय? खट्टर कका बजला, अवश्य अवश्य। कोन माछ छौ? नेबो छौ कि नहि बाड़ीमे, कि नेने चलू? हम कहलियनि, केवल सिद्धान्तक दृष्टिए ई प्रश्न अपनेसँ हम पूछल अछि। खट्टर कका बजला, तखन महा अनर्थ तू केलह। भोजन काल ककरो पुछियैक जे की दही खाय आ पाछाँ कहियै जे केवल सिद्धान्तक दृष्टिए पूछल अछि, ई कोनो नीक बात थिक? जँ माछक गप करबाक हो तऽ सिद्धान्तक दृष्टिए करक चाही। हम कहलियनि, एकटा वैष्णव जी आयल छथि गाममे, ओ सब लोकके कंठी बान्हय कहै छथिन। खट्टर कका, पहिने हुनक इष्ट देवता रामचन्द्र जी कहियो कंठी बन्हलथिन? देखऽ बियाहमे की की लिखने छथिन तुलसी बाबा, मीन पीन पाठीन पुराने आ भरि भरि भार कहारन आने। तुलसीकृत रामायणमे लिखल छै। माँ जानकीके विवाह अयोध्या जे भेलनि तऽ माछ दहीके भार आबै छै ने हौ, तऽ वएह माछ दही भार परमे ओ तुलसी बाबा लिखने छथिन जे मीन पीन पाठीन पुराने आ भारी भारी भार कहारन आने। कोनो आइए मैथिल माछ खाइ छथि? कोनो आइए खा रहल छथि? बहुत पुरातन कालसँ मिथिलामे जे छै से सब माछके प्रेमी छथि, माछ एतुका लोक खाइ छथि। महाराज रामचन्द्र जीके तऽ मृगोसँ प्रेम छलनि। क्षत्रिय भऽ कऽ शिकार नहि करितथि, मांस नहि खाइतथि तऽ की बकरीके दूध पीब कऽ रहितथि? एँ, अन्न शाक प्रिय शूद्रो वैश्यो दुग्ध दधि प्रिय, मत्स्य मांस प्रिय क्षत्रिय ब्राह्मणो मधुर प्रिय। आओर सीताजी तऽ आजन्म सौभाग्यवती रहली, माछ किया छोड़ितथि? हम कहलियनि, वैष्णव जीके सिद्धान्त छनि जे माछ ककरो नहि खेबाक चाही। खट्टर कका, तखन की खेबाक चाही? काँट? आँय? हम कहलियनि जे ओ माछके अखाद्य बुझै छथि। खट्टर कका, से किएक? हम कहलियनि जे ओहिमे जीव छैक तैँ। खट्टर कका, जीव तऽ वनस्पतियोमे होइत छैक, तखन माटि खाउत? हम कहलियनि जे अन्न आ फलक दोसर बात होइ छै। खट्टर कका, दोसर बात की होइ छै? इएह सब गुंडई भेलऽ, फरिछा कऽ बाजऽ। हम कहलियनि जे ओकर चैतन्य प्रस्फुटित नहि रहै छै। खट्टर कका, से तऽ अंडोमे नहि रहै छै चैतन्य प्रस्फुटित। हम कहलियनि जे वैष्णव जीके कथ्य छनि जे मनुष्य स्वभावतः निरामिष भोजी थिक। खट्टर कका, कथमपि नहि। यदि मनुष्य स्वभावतः निरामिष भोजी रहैत तऽ माछके देखते मालजाल जकाँ सूंघि कऽ छोड़ि दिता? खेबाक चाही कि नहि ई प्रश्ने नहि उठितै। हम कहलियै, तखन अपने की विचार? खट्टर कका, विचार इएह जे हमरा लोकनि भेड़ी बकरीके श्रेणीमे नहि छी। हम अर्थात मांसाहारी छी, शाकाहारी नहि। खट्टर कका नोसि लेलनि, तखन कहऽ लगला, एकठाम पहुनाइमे गेलहुँ, बुझलह, एकठाम पहुनाइमे गेलहुँ तऽ पुछलक की जे दही खायब कि दूध? हम उत्तर देलियै जे दही दूधमे परस्पर विरोधक सम्बन्ध तऽ छैक नहि, ओ तऽ दुनू आनि सकै छी। तहिना मांस आओर शाकमे तऽ कोनो विरोध छैक नहि। हमरा लोकनि उभय भोजी प्राणी थिकहुँ। दूध माछ दुनूमे कोनो बाँतर नहि, झिङ्गो बेस आ झिङ्गनियो बेस। झिङ्गा माछ यदि आबि जाय तऽ ओहो नीक आ झिङ्गनियो नीक। हम कहलियै, वैष्णव जी दाँतक रचनासँ सिद्ध करैत छथि जे मनुष्य बानर जकाँ शुद्ध फलाहारी जीव थिक। मांस खयबा योग्य दाँत हमरा लोकनिके अछिए नहि। खट्टर कका अछिए नहि, तहन खाइ छी कोना? आँय, हम जे माछ खाइ छी से की बिलाड़िक दाँत पैँच लऽ कऽ खाइ छी? जहाँ धरि दाँतक प्रश्न छै तऽ वैष्णव जीके चिन्ता करबाक कोनो प्रयोजन नहि। हँ, वेदान्त वेदान्तक भऽ गेलाक उत्तर तऽ लोक वेदान्ती बनिए जाइत अछि। यानी बूढ़मे जहन दाँत टूटि जाइ छै सएह कहै छी, कहै छथिन जे वेदान्तक भऽ गेलाक उत्तर तऽ लोक वेदान्ती बनिए जाइत अछि। हम कहलियनि, परन्तु शास्त्रक दृष्टिए तऽ मांसाहार नहि ने उचित भेल। खट्टर कका परम विहित यथार्थ पशवः सृष्टा, कोन स्मृतिक प्रमाण चाहै छह तू? मनु याज्ञवल्क्य आदि तऽ खयबा योग्य माछक नामो गना गेल छथि मनु स्मृतिमे देखक। हम स्मृतिक बात जाय दिअ, जीव दयाके दृष्टिसँ विचार करू। खट्टर कका हम जँ माछ पर दये करबै ताहिसँ की हेतै हौ? तोँ कह, बगुला तऽ दया नहि करतै, चिल्हड़ि तऽ नहि छोड़तै, ओकरा खायवला बहुत जन्तु छै। हमरा मुँहसँ छूटि कऽ सोँसि घरियारके मुँहमे चलि जेतै, एहिसँ माछक की की उपकार हेतै? हम कहलियै, ओकर उपकार होग वा नहि, किन्तु हमर अपन अपकार उपकार तऽ जरूर हैत ने। खट्टर कका हमर की उपकार हैत? हम कहलियै, माँ, हम कहलियनि जे माछ माछ मांस उत्तेजक पदार्थ होइ छै, ओ खेलासँ मोनमे नाना प्रकारके विकार उत्पन्न होइ छै, ताहिसँ बाँचक चाही लोकके, सभ्य लोकके। खट्टर कका तहन तऽ सुन्दरी युवतीसँ विवाह नहि कए कऽ लोक 80 बरखक कुरूपा वृद्धासँ विवाह करए, जकरा देख कऽ मोनमे कोनो प्रकारके विकारे नहि उठतै। आँय, हम कहलियनि, वैष्णव जीके आशय छनि जे माछ तामसी भोजन थिक, हानिकारक छै। खट्टर कका आब तो आयुर्वेद पर एलह हँ, तखन निघण्टु उठा कऽ देखक जे रोहु कतरा मांगुर आदि माछक की गुण छै। हम कहलियै, किन्तु खटाइ मरचाइ आदि पड़बाक कारणे माछ गुरुपाकी भोजन भऽ जाइत छै। खट्टर कका तहन तऽ सबसँ लघुपाकी वस्तु होइ छै साबुदाना, सएह उसीन कऽ दुनू साँझ खेबाक चाही लोकके। हम कहलियै, वैष्णव जी एकटा आओर युक्त दैत छथिन, माछक उत्कट गन्धे सिद्ध करैत छै जे मनुक्खक स्वाभाविक खाद्य नहि ई। लोक जबरदस्ती तेल मसालाके योग दए कऽ ओकरा खयबा योग्य बना लैत अछि। माछमे यथार्थ स्वाद रहितैक तऽ लोक ओहिना किएक नहि खइतए? खट्टर कका तखन वैष्णव जी ओहिना काँच ओलक टोटी किएक नहि चिबबै छथि? एक दिन कहून खाइके लेल सभटा भकभकी छूटि जेतै। बड़े सिद्धान्त छाँटै लए एहि गाँव आबि गेलखिन हेँ। एतेक विन्यास कऽ के हलुआ पूरी जे बनबै छै तऽ सोझे गहूँम किएक नहि कहै छहक जे कनिक फाँकि कऽ देखियौ? आँय, तेल मसाला केवल माछेमे पड़ै छै, तरकारीमे तीमनमे नहि पड़ै छै की? तखन सब पित्त माछेपर किए झाड़ै छहक? हमरा तऽ होइए जे तोहर स्क्रू ढीला भऽ गेलह। हम कहलियै, वैष्णव जी कथ्य छनि जे माछ अपवित्र स्थानमे रहैत छै तऽ अपवित्र वस्तु खाइत अछि, तेँ अखाद्य थिक। खट्टर कका तखन वैष्णव जी मौध किया खाइ छै से हमरा कहऽ। हुनका जा कऽ पूछऽ गऽ जे मौध खाइ छथि तऽ किया खाइ छथि? मधुमाछी कतऽ कतऽ जाइत अछि, कथी कथी पर बैसैत अछि, तकरा देहसँ निचोड़ि कऽ जे मौध बहराइत अछि से हाबिस छै, ओ भए गेल शुद्ध। आ माछ तऽ भला जलक जीव थिक, जलक फल भेल, आँय, ओ केना अशुद्ध भेलै हौ? हम कहलियै, तखन अहिंसामे अहाँके विश्वास नहि अछि? खट्टर कका कोना रहू, संसारमे इएह देखबामे तऽ अबैत अछि, जीवो जीवस्य भक्षणम। प्राकृतिक नियम छैक जे छोटका जीवके बड़का जीव खा जाइत छैक। इचनाके पोठा, पोठाके सौरा, सौराके बुआर, बुआरके तिम्मी, तिम्मीके तिमिंगल। इएह मत्स्य न्याय सर्वत्र दृष्टिगोचर होइत अछि। सृष्टिक चक्रे हिंसा पर चलैत छैक। यदि भक्षक अपना भक्ष्यसँ प्रीति करत तऽ खायत कि कपार? की खायत ओ? सुथनी खायत? परन्तु एहि देशमे तऽ अहिंसा परमो धर्म छै। खट्टर कका इएह धर्म तऽ हमरा लोकनिके चौपट कऽ देलक। पृथ्वी पर वएह जाति जीवित रहि सकैत अछि जकरामे भक्षण करबाक सामर्थ्य छै। यदि अहिंसाक अर्थ होइक भक्ष्य बनि कऽ रहब तऽ सबसँ बड़का अहिंसक थिक जनेरक गाछ, जे ककरो किछु नहि बिगाड़ै छै, जकरा मोनमे अबै छै छोपि लैए। ओ बाबू, हम तऽ एहन जनेर बनऽके तैयार नहि छी, जाकऽ कह गऽ ओ पण्डितजीके। हमरा ओहन जनेर नहि बनैके यऽ। अगर वैष्णव जीके तात्पर्य छनि तऽ कोनो जीवके निरर्थक क्लेश नहि पहुँचेबाक चाही। खट्टर का हौ, हम कहाँ क्लेश देबऽ जाइ छियै? परन्तु जखन जोर बनि कऽ आगाँमे तोहर काकी रान्हि कऽ आनि कऽ दऽ दै छथिन तखन ओकरा छोड़ने हमरा की लाभ हेतै हौ? आँय, ओकरा कर्ममे जे क्लेश सहबाक से भइए गेलै, तखन अपनो आत्माके क्लेश पहुँचाबी, एहिमे कोन बुद्धिमानी छै, तूही कह। हम कहलियै, परन्तु अपना देशक जलवायु, संस्कृति ओ परम्पराके देखैत। कटरका माछ खायब परमावश्यक, खास कऽ मिथिला ओ बंगालक आर्द्र भूमिमे। एहि दुआरे मैथिल ओ बंगाली कुशाग्र बुद्धिके होइत छथि, बड़ा तेज दिमागके। कंठी बनने बुद्धि कुंठित भऽ जाइत छै, तेँ अधिकांश 111 नम्बरवला संठी सन भेल रहैत अछि। गौरसँ देखक, जतेक 111 नम्बरवला भेटतह, संठी सनक भेटतह, बुझिते ओकरासँ कुंठित भऽ जाइ छै। यदि सब ओहने भऽ जाय तऽ बड़का बड़का पोखरिके अधमन्ना रोहु की हैत? धार आ चर सभक एतेक जे माछ सब होइ छै से सब व्यर्थ भऽ जायत। देशके केहन भारी आर्थिक क्षति पहुँचत, लाखो गोटाके जीविका बन्द भऽ जेतै। मलाह कथी पर चाँचर उठौता? मलाहिन कथीके मूड़ाके माला पहिरती? कवि लोकनि की खाके रस भरल पदावलीके रचना करता? माछ गरीबक आहार ओ अमीरक श्रृंगार थिक। ई छूटि गेने अनेको सनातनी प्रथा टूटि जायत। दही माछक भार बन्द भऽ जायत। पितृकर्म कर्ममे माछ मांसक भोज उठि जायत। लोक की देख कऽ यात्रा करत? स्त्रीगण जितियामे मड़ुआक रोटी कथीक संगे खेती? तखन सधवा ओ विधवामे भेद की रहत, से ने कह। लोक बाड़ीमे जमीरी नेबो किया रोपत? सरिसो आमिल लऽ कऽ की करत? माछ तरबा काल जे दिव्य सुगन्ध वायुमण्डलमे उड़ि पड़ोसियाके जी सिहराबैत रहैत छै, से सौरभ कतऽ भेटत? समाजके तेहन भारी धक्का लगतै जे मैथिल संस्कृति सांस्कृतिक आधारशिला चूर्ण चूर्ण भऽ जायत, दरिभंगा बोधगयामे परिणत भऽ जायत आ हमरा लोकनि बुद्धू बनि जीवन यापन करब। तखन भगवतीके पूजा के करतनि? भगवान जे नहि करौत जे मिथिलामे एहन दिन देखऽ पड़य। खट्टर कका हाथ जोड़ि कऽ प्रार्थना करय लगला, हे भगवती, भगत लोकनि रामचंद्र जीके प्रिय निषादके विषादक सिन्धुमे डुबाबय चाहै छथिन, हुनका लोकनिके सद्बुद्धि दियौन। श्रोतागण, एहिठमा हमरा एकटा बात याद अबैए। हम स्टूडेंट लाइफमे ओहिठमा दिल्लीमे एकटा कॉलेजमे क्लास दै छलियै, तऽ ओहि कॉलेजके प्रिंसिपल जे छलै से उत्तर प्रदेशके शर्मा जी छलाह, ब्राह्मण छलाह। अपना मिथिलाञ्चलमे अपना सब सबगोटा माछ सब खाइ छी। एहि पर एक दिना हमरा हुनका सङ्गे फँसि गेल, बड़का लफड़ा फँसि गेल। ओ शर्मा जी मजाके मजाकेमे कहलथि जे मिश्रा जी, एक बात कहें, आप जब बैठते हो, मतलब ओ रिसेस भेल छलै, टिफिनके टाइम भेल छलै, ओ बच्चा सबके लंचके जे आवर होइ छै, ओहिमे आधा घंटा हमसब बैस कऽ चाय ताय पीबै छलियै, ठण्डा चाय सब पीबै छलियै। ओ मजाकमे कहलखिन शर्मा जी जे मिश्रा जी, एक बात कहें, दरअसल आपके साथ चाय पीने में हमको शर्म आता है, हमको घिन लगता है। हमरा बड़ा तामस चढ़ल। हम कहलियै, ऐसा बात क्यों बोलते हैं शर्मा जी? आप भी ब्राह्मण हो और मैं भी ब्राह्मण हूँ, तो फिर आपको इस तरह की बात नहीं बोलना चाहिए। तो शर्मा जी अपन ओपिनियन देलखिन जे अहाँ सब जे छै से ब्राह्मण भऽ कऽ माछ मछली खाइ छी। तऽ कहलियै, हँ, ठीके माछ मछली खाइ छी, खूब खाइ छी, शौखसँ खाइ छी, माछक मूड़ा खाइ छी आ तैँ जे छै से हमसभ एतेक बढ़िआँ जे छै से पढ़ाबै लिखाबै छी खूब नीक जकाँ। अहाँके कॉलेजमे केओ हमरा सनक अछि टीचर? शर्मा जी ओहि चीजके तऽ मानै छलथि जे नहि, अहाँ बढ़िआँ पढ़बै छियै। तऽ लेकिन ओ हमरा ओपिनियनसँ नहि, एकदम बिल्कुल सहमत नहि छलाह। तऽ हमरा ओ कहलथि जे कोनो भी प्रदेशमे अहाँ देखाउ जे मतलब ब्राह्मण मछली खाइ छथि। देखियौ, उत्तर प्रदेशमे नहि खाइ छथि, हरियाणामे नहि खाइ छथि, साउथ इण्डियामे नहि खाइ छथि। गौर केलियै तऽ वास्तवमे ई बात छै आ सिर्फ अपना बिहारमे आ बङ्गालमे आ उड़ीसामे ई ब्राह्मण सब मछली खाइ छथि, माछ मांस सब खाइ छथि। शर्मा जीके बुझलियनि जे हमसब देखियौ दुर्गाके उपासक छी, हमरा सब ओतऽ बलि प्रदान होइ छै, तऽ ओ प्रसाद स्वरूप जे छै से हमसब लै छी। ओहि बातके जे छै से नहि मानलथि शर्माजी। शर्माजी कहलनि ना ई सब बात कटसुकीवला बातके हम नहि मानै छी। तकर बाद हमरा एकटा बात आओर हमरा दृष्टान्त याद आयल। ओ दृष्टान्त जखन हुनका सामने हम रखलियनि तऽ तखन शर्माजी ओहि बातके मानलथि। ओ दृष्टान्त ई छै जे एक बेर कबीर दास जी, कबीर बहुत निर्गुण धर्मके ओ एकटा बहुत पैघ प्रवर्तक छलाह। कबीरदास जी घुमैत घुमैत मिथिलाञ्चलके नेपालके तराइवला एरियामे जे छै से आबि गेलाह। तऽ एतुका लोक तऽ माछ मासु सब खूब खाइत, सबके देखलखिन ओहि गाँवमे, जे गाँवमे ओ पहुँचलखिन कबीरदास जी, देखलखिन सबके माछ मारैत, सब माछ मारैमे लागल, माछ खाइमे लागल। कबीरदास जी सबके समझाबऽ लगलखिन जे रे बच्चा, ई क्या सब ई सब गन्दा चीज खाते हो, ये नहीं खाना चाहिए, ये सब चीज छोड़ दो। आ सबके कंठी बान्हि देलखिन कबीरदास जी। कबीरदास आ पैघ लोक रहथिन, विद्वान आदमी रहथिन, बाबा रहथिन, तऽ बात केना नहि मानतै लोक, तऽ मानि लेलकै बात। परञ्च कबीरदास जीके 2-3 सालक बाद एकाएक दिव्य ज्ञान ई एलनि जे ओहि चेला सबके जे हम मिथिलामे जाकऽ कंठी दऽ देलियै, एक बेर देखबाक चाही। कबीरदास जी फेर अयलाह मिथिलाञ्चलके ओ नेपालक तराइवला एरियामे जतऽ ओ कंठी बान्हने रहथिन। ओहिठमा अयलाके पश्चात ओ देखलखिन जे जकरा जकरा ओ कंठी बान्हने रहथिन, पूरा गामके लोकके ओ कंठी दऽ देने रहथिन। सबके जे छै से ककरो पेटमे पिल्ली, ककरो ममरखा जकाँ बीमारी, ककरो पेट एते टा ककरो किछु, मतलब कोनो तरहसँ मतलब ओकर चेहरा जे छै से एकदम कान्तिविहीन चेहरा भेल। सब मतलब जेना लागै कि संक्रामक रोगके शिकार भऽ गेल छै। कबीरदास जीके बड़ा आश्चर्य लगलनि जे आँय ईसब एकरा सबके जे छै से हम शुद्ध बना देलियै आ तखन ईसब जे छै से एहन भऽ गेलै, एकर की मतलब छै। कबीर अन्तर्ध्यान भेला। कबीर अन्तर्ध्यान भेलाके पश्चात कबीरके अन्तर्ज्ञान भेलनि जे नहि, एतुका जे भौगोलिक वातावरण छै, एहि वातावरणमे जँ ईसब माछ नहि खेतै तऽ सर्वाइव नहि कए पौतै, टिकतै नहि। तऽ तेँ लए कऽ कबीरदास जीके जहन अन्तर्ज्ञान भेलनि तऽ ओ सब चेलाके कहलखिन जे रे तुम लोग जो है सो मछली खाना बंद नहीं करो, तुम लोग मछली खाओ, तुम लोग का जो ये भौगोलिक वातावरण है वो अलाउ नहीं करता है कि मछली छोड़ना, तुम लोग छोड़ सकते हो, मछली छोड़ोगे तुम लोग बहुत जल्दी मर जाओगे। तऽ ई ओपिनियन जखन शर्माके हम देलियै, शर्मा जीके, तऽ शर्मा जी एहि बातके जे छै से ओहो इन्साइक्लोपीडियामे सर्च कए कऽ पहिने ओ ढूँढि लेलथि। ढूँढलाके पश्चात ओ एहि बातके मानलथि, कहलथि जे हँ एहि बातमे वजन अछि, एहि बातमे के जे छै से मिश्रा जी हम मानै छी। तऽ वएह खट्टर कका जे अपन जे एहिठमा विभिन्न तरहके तर्क देलखिन हेँ श्रोतागण, जे मैथिल चाहे ब्राह्मण होथि या मैथिल चाहे कोनो भी वर्णके, एहिठमा जे छै से माछके जे छै से बहुत प्रधानता देल जाइ छै। आ विभिन्न तरहके बात सब देखलियै, माछ दहीके भार सब अबै छै, हँ विधवा माछ नहि खाइ छथि आ जे